नमस्कार मिथिला, जय जय मिथिला पर हम समस्त मिथिलावासीके स्वागत करै छी। हमर नाम अखिलेश मिश्रा भेल और हमर पेज पर अहाँ समस्त दर्शकके स्वागत है। ई जे वीडियो यऽ जे हम दुर्गा पूजाके देखा रहल छी, हमर गाँवके नाम महरैल और महरैलमे जे दुर्गा पूजाके आयोजन यऽ तकरा हम अहाँ सबके सामने प्रस्तुत केलहुँ हँ। और एहि वीडियोमे अहाँ देखब दुर्गा पूजामे केना पूजा होइ छै, केना आरती, ओकर बाद माँ दुर्गाके विसर्जन, ई सारा चीजके हम अहाँके देखायब। तऽ देख लियौ, माँ भगवतीके सामने पूजा अर्चना भऽ रहल छै। पंडीजी अपन ध्वनिसँ माँ भगवतीके आराधना कऽ रहल छथि आओर बड़ा सुन्दर ई दृश्य छै, देख सकै छी अहाँ। आओर सब भक्त सब जे छै से माँके सामने बैसल छथि, केओ पूजा करै छथि आओर बहुत सारा पंडित। आओर ई अहाँ देखै छियै शामके नजारा छै, मन्दिरमे कते सुन्दर लाइटसँ सजायल गेल छै और सामने बहुत सारा श्रद्धालु सब जे छै से भगवानके दर्शन करै छथि। तऽ ई जे 10 दिन होइ छै एकटा अलग भावना, और ई जे दृश्य छै ई पूजाके मन्दिरके ठीक सामनेके दृश्य नजारा जे देखैमे काफी सुन्दर आकर्षक लागि रहल है। लाइटके ओहिना सजावट, बड़ा सुन्दर पंडाल जाहिमे देवी भागवत होइ छै और बाकी चारू तरफ ई मेलाके नजारा छै। दुकान केओ अपन कैमरामे एहि सीनके कैद करैके कोशिश करै छथि और ई देखियौ आरती भऽ रहल छनि माँ भगवतीके और आरतीमे समस्त पुरोहित संग जते भी भक्तजन छथि सब जे छै से आरती कऽ रहल छथि। सब मैयासँ आशीर्वाद लै छथि और ई समस्त भक्तजन महिला सब सब जे छै से आरतीमे भाग लेने छथि। देख सकै छियै कते सुन्दर लागि रहल छै। आशा यऽ जे माँ भगवती सब पर कृपा बनेले रहथि। ई जे छै ई नवमी सॉरी अष्टमी दिनक बात छै जे खोइछ भरैके सीन छै, जे यहाँ एक दूगो महिला सब भगवान से खोइछ भरै छथिन, तकर ई सीन यऽ जे अहाँ देख रहल छी। और ये अष्टमी दिनक नजारा छै। ई जे कागज के बनल देखै छी भगवान के सजायल जाइ छै। और ई देखियौ साँझक टाइम, साँझ बाती भऽ रहल है। सब महिला सब जे छै से भगवान माँ भगवती के आरती दिखा रहल छै। ई 10 दिन जे पूजा के होइ छै एकटा बड़ा आनन्दक क्षण रहै छै, कोना बीतै छै पता नहि चलै छै। अगर केओ हमर पेजके लाइक नहि केने छी, चैनलके लाइक कऽ देबै, शेयर कऽ देबै, सब्सक्राइब कऽ देबै, ताकि मिथिलाञ्चलसँ रिलेटेड जे भी वीडियो रहतै ओ अहाँके देखैके भेटत। देख सकै छियै मन्दिरके सामने एकरा पूजामे यूज कयल जाइ छै। मेलाके दृश्य देखियौ कते सुन्दर लागि रहल छै। बैलून मेलाके एकटा आकर्षक होइ छै। दुर्गा पूजाके एकटा अलगे आनन्द रहै छै। ई आब अहाँके मेलामे हम ई बाजारके तरफ अनलहुँ हँ। देख सकै छी कि रङ्ग बिरङ्गके खिलौना भरपूर मात्रामे बिका रहल अइ। ई देखियौ ई सांस्कृतिक कार्यक्रम सबके लेल स्टेज बनायल छै और आबि जाउ। ई हम होम जाप भऽ रहल अइ। हमसब आबि गेलहुँ हँ नवमीके दिन और आइ होम जाप भऽ रहल छै। माँ भगवतीके दर्शन करू, एकटा अलग आनन्द रहै छै दुर्गा पूजाके। समस्त गाँवमे चारू तरफ भक्तिके माहौल रहै छै। ई एक गाँवके नहि, हर गाँवमे अहिना रहै छै। पूरा भारतवर्षमे दुर्गा पूजा बड़ा धूमधामसँ मनायल जाइ छै। आब जे हम ई सीन देखा रहल छी ई छियै दशमीके जे अहाँ देखैत हेबै जे सबके टीकमे जे छै से बान्हल जे छनि जयन्ती कहै छियै आओर ई माँ भगवतीके कलशके जलके लेल सब भक्तजन सब जे छै से हुनकर एक मतलब कलशके जलके लेल सब लैके कोशिश कऽ रहल छथि। आओर ई माँ भगवतीके ठीक सामने कीर्तनके आयोजन कयल गेल छै। माँके विदाइके गीत सब भक्त अपन मतलब गाबि रहल छथि। जहन 9 दिन केना बीतै छै पता नहि चलै छै। दसम दिन एकटा सबके लेल बड़ा मतलब की कहियौ, 9 दिनके बाद एकटा अलग मोनमे सबके आँसू आबि जाइ छै। तऽ वएह गीतक माध्यमसँ, कीर्तनक माध्यमसँ ओकरा जे छै से सब व्यक्त कऽ रहल छथि। देखियौ कते मस्त लीन छथि ई गबैमे, बड़ा सुन्दर कीर्तनक आयोजन। सब माँ भगवतीके विदाइके गीत गाबि रहल छथि। एकटा अलग आनन्द, भावुक पल सेहो। आओर आब देख सकै छियै जे माँ भगवतीके निकलैके द्वार से आब निकलता ओ घड़ी आबि गेल छै। सब जते भी भक्तजन सब छथि सबके एकटा मतलब मोनमे आब सबके आशा भगवान आब अगिला बेर एता। कनिक दुखी सब भऽ जाइ छथि, सबके आँखि नम भऽ जाइ छनि। आओर देख सकै छी माँ भगवतीके आब चाल सब पकड़ि कऽ भगवतीके मूर्तिके बाहर मन्दिरसँ निकालल जा रहल छै। ई जे पल छै से एकटा अलग सबके आब दिलपर काफी मतलब कहू भावुक क्षण भऽ जाइ छै। भगवती विदा भऽ गेली यऽ। विसर्जनक दिन, विसर्जनके दिनके ई दृश्य छै। आओर पूरा जे दुर्गा प्रांगण छै मन्दिरक सब देख लियौ कतेक संख्यामे श्रद्धालु सब छथिन, महिला पुरुष बच्चा सब। हम आशा करै छी भगवान सब पर कृपा बनेने रहथिन, अहिना सब खुशी रहता। सब केओ अपन कैमरामे ओ सीनके कैद करैके कोशिश करै छथि आ माँ भगवतीसँ आशा करै छथि जे सबके कल्याण होइ, पूरा विश्वके कल्याण होइ, सब खुश रहथि, स्वस्थ रहथि। देख लियौ कतेक जादा मात्रामे भीड़ छै। माँ शेरावाली अब एतऽसँ विदा हेती आओर हिनका भसान कयल जेतै। देख लियौ मन्दिरक अद्भुत नजारा, सामनेमे कतेक श्रद्धालु भाग लेने छथिन। डीजे बाजा सब छै तैयार माँके विसर्जनक लेल। आब देखियौ माँ भगवती निकलि गेली अपना प्रांगणसँ। समस्त भक्तजन सब सब हुनकर पाँचा मैयाके सामने एकटा ध्वजा लऽ कऽ जा रहल छथि। आओर देखियौ घंटा सब बाजि रहल छै, शंख बाजि रहल छै। बड़ा सुन्दर दृश्य ई मैयाके गेट, आओर गेट पर बड़ा सुन्दर से स्वागत से ई फूल बनायल छै, स्वागतम हिनकर लिखल छै ओहिपर। एतऽ मैयाके 3 बेर जे छै से घुमायल जेतनि। तऽ देखबै जे जते भी ग्रामीण सब छथिन, नवयुवक आओर सब जे छै से भगवानके चाल पर पकड़ि कऽ उठाबै छथिन आओर एकटा पंडीजी ओहिपर रहै छथिन, देखैत हेबै। आओर हिनका जे छै से आब कमलामे विसर्जन होइ छै तऽ कमलाके लेल ई प्रस्थान छथिन। समस्त भक्तजन सब सब हर्षोल्लाससँ, दुखी सेहो मोनमे, आओर माँ भगवतीके विसर्जनमे सब जा रहल छथि। आओर वर्षाके एकटा अलग आनन्द, बारिश सेहो भऽ रहल अइ आओर बहुत सुन्दर माताके विसर्जनमे सब भाग लऽ रहल छथि। आनंद मौसम भऽ गेल, आनंद भऽ गेल। सामनेमे हनुमान जीके ध्वजा आओर पाछाँ पाछाँ भगवती आबि रहल छथि। भगवतीके संग सारा श्रद्धालु, संगे ढोल पीपीके नजारा सेहो, बैंड बाजा बजैत एकटा अलग आनन्दक क्षण छै। अगर अहाँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ हमर चैनलके सब्सक्राइब कऽ देबै ताकि मिथिलासँ जुड़ल जे भी वीडियो रहतै अहाँके देखैके भेटत। बेल आइकनके सेहो दबा देबै ताकि सबसँ पहिले वीडियो अहाँके पता चलत आओर मिथिला संस्कृतिसँ रिलेटेड जे भी चीज छै ओ देखैके भेटत। तऽ देख लियौ सब धूप दीप जरैत सब जा रहल छै। ई जते भी गाँवसँ गुजरै जेना हमरे एहि गाँवके बगलमे कर्णपुर हरिणा तऽ ई हरिणा गाँवके ग्रामीण सब छथिन जे देखियौ माँ भगवतीके दर्शन लेल सब बैसल छथि आ दर्शनके लेल ई सब जे छै से की करै छथिन तऽ सब अगरबत्ती रखने छथि अपन दरवाजा पर आओर भगवतीके इन्तजारमे सब देखियौ फोटोसँ कैद करैके कोशिश करै छथि। यहाँ के हेरना गांव के दृश्य छियै जतऽसँ भगवती गुजरि रहल छथिन। आब देख लियौ हेरना काली मंदिर के ठीक सामने हमसब आबि गेल छी और ई मैया काली मैया के दर्शन करू और सामने देखियौ समस्त भक्तजन सब सब जे छै से भगवती के लेल सब किछु रखने छथिन, चढ़ायल जेतै। बड़ा अलग प्रेम रहै छै माँ भगवतीसँ, सब एते जादा जुड़ल रहै छथिन। और भगवान माँ काली मैया के सामने में भगवान के 3 बेर घुमायल जाइ छै। बड़ा अद्भुत दृश्य। और फिर भगवती के लऽ कऽ सब चलि देलखिन हँ। आब छहर से होइत हमसब जे छै से प्रस्थान करब कंदर्पी घाट के तरफ, किया तऽ कंदर्पी में जे छै से माँ के विसर्जन हेतनि तऽ नाव पर सवार हेती मैया। आब धीरे धीरे जे छै से छहर से हमसब जा रहल छी। कतेक संख्या में लोग छथि जे मैया के दर्शन में भाग लेने छथि, विसर्जन में भाग लेने छथि। देखियौ ई कमला नदी छियै जाहिमे माँ भगवती के विसर्जन कयल जेतनि। हमसब कमला के नजदीक में आबि गेल छी। अगर अहाँ वीडियो के इंस्टा पर देखै छी तऽ एकरा फॉलो कऽ देबै, फेसबुक पर देखै छी तऽ फॉलो कऽ देबै। देख लियौ माँ मैया के घुमायल जाइ छनि। आब मतलब आबि गेल छी आब कंदर्पी घाट के करीबमे जतऽ हिनका विसर्जन कयल जाइ छै। सालों से प्रथा रहलै कंदर्पी एकटा ऐतिहासिक जगह छै तऽ कई सारा युद्ध भेल छै और एही जगह पर बहुत साल से माँ भगवती के विसर्जन कयल जाइ छनि, एकटा प्रथा छै। और आब देख लियौ एते विहंगम मतलब कहू तऽ जगह छै, बारिश सेहो भऽ गेल छै, लेकिन जते भी श्रद्धालु छथिन सब मैया के ओहि आनि रहल छथि। मैया के देखियौ नाव आबि गेल छै, एहि नाव पर माँ भगवती के बैसायल जेतनि और माँ भगवती एतऽ कमला में हिनका घुमायल जेतै और फिर एहि कमला में माँ भगवती के विसर्जन कऽ देल जाय छै। एकटा अलग क्षण देखियौ कते ज्यादा संख्या में श्रद्धालु आयल छथिन एतऽ और ई नाव पर जे सवार छथि सब उतरथिन आ माँ भगवती के एहिपर बैसायल जेतनि। देखियौ कते संख्या में जे श्रद्धालु छथिन सब पकड़ने छथिन माँ भगवती के। एकटा अलग प्रेम भाव रहै छै, एते ज्यादा जुड़ाव रहै छै माँ भगवती से। 10 दिनक केना बीतै छै ककरो नहि पता चलै छै। सब पूजा पाठ गाँव घर घर में जे छै माँ भगवती पूजा में लीन रहै छथि और 10 दिन में एकटा अलग सबके मन में कनि उदासी छा जाइ छै। देख सकै छियै कमला में पानि सेहो बहुत छै और केवल हिनका दुनू तरफ से बाँस से माँ भगवती के घुमा रहल छै। देख लियौ माँ भगवती के दर्शन करू। माँ भगवती नाव पर सवार भऽ गेली। वीडियो पसंद अबैया कमेंट में जय माता दी लिख दियौ। देख लियौ कते संख्या में श्रद्धालु सब छथिन। मैया पूरा कमला में जे छै जा रहल है। बड़ा सुंदर दृश्य। पानिके बहाव तेज छै, जाहिके कारण ई नावके ओहि साइड लऽ गेल गेलै आ फेर साइडसँ जे छै से भैया पेटार उड़ल। देखियौ कते सुन्दर लागि रहल छै दृश्य। कमला नदी के अलग उफान छै। भगवती सुन्दर ई विसर्जनक दृश्य देखियौ। भगवती फेर आबि गेली इधर एहि साइड और बड़ा सुन्दर नजारा। भगवतीके अहिना घुमायल जेतनि और फेर एते साँझक समय छै और रातिमे माँ भगवतीके विसर्जन कऽ देल जेतनि गंगामे। समस्त भक्तजन सब इंतजारमे।